बौआ हाँ काम कैले छा से ढौआ देल को गे ढौआ औरो देलकी है त राइते तोरा देले औरो टाइम लेलकी 5-6 दिन के तो अब देतू तो तोरे देबू ना। रे त काम हवा नहीं हमरा। गे काम हो तो बुझली काम में तो हम साहु जी के कद गर्दन पकड़ के छिनिए। ए गर्दन पकड़ के उ कोरहिबा काम करत हो आ ढौआ दिए में ओकरा माया लगे छै, छोड़ दे काम ओकर। के तो ओकर काम जे छोड़ दे फिर दोसर काम मिलते हमरा, काम बाते मिल जाय छै। मिलते काम कैला नहीं मिलते रे? माय स्थिर रह न, हमरा वहना तो टेंशन है। जानू ओकरे फोन हो ढौआ दे तो ढौआ ला के आई है। हेलो हाँ आइए राते से अहाँके मोबाइल में फोन केला ने लगे? दू तोरी के फोन केला न लगी राते से, टेंशन में छी की? हाँ माय हमर टेंशन दै है। अहाँ अरे बुझली अहाँ के हक डे बनाबे के है, हमरा तो बुझलो नहीं हक डे केकरा कहै छै आ केना के मनै छै से बात। हक डे नहीं अबे मनाबे, हम सिखा देब ने। एगो बात कहू त अहाँके प्यार करे अभी आ हक डे मनाबे नहीं अभी? दू तोरी के नहीं अबै छी हक डे मनाबे तब न कह। अरे बात तो बुझू, रुपया तुपया नहीं बेगो रुपया के कोनो पबनी त्योहार मनाइ छै आ यहाँ कहै छी जब जिद कऽ देलकै मनबै तऽ मनबै। सुनू न सोना। जाओ हम सोना मोना कुछो नहीं बुझै छी। हाँ हम हक डे मनाबे तऽ मनाबे आ साँझ में अहाँके इंतजार करब चलि आयब। फोन काटि देलकै, एते खिसैया है खाली नाके पर पीत रहै छै। माइयो हमर वही है, एक तऽ हमरा ज्ञान नहीं हक दे मनाबे के लागी। एना करै छै कि केकरो से पूछी छी, कोई न कोई तऽ मनैनी होती हमरा कहिए देते। एक रत्ती खैली है तब आराम करै छी। भोर से जे उठै छी तऽ काम धंधा करिते करिते मन थाकि जाइत रहै। खाइ लए अन्न हमरा- भौजी हमर मोबाइल कतऽ है? ये अहाँ के मोबाइल हम की जाने गेलिए, चार्जर में तऽ लागल छल। सार चार्जर में लागल रहलै तऽ कथी चार्जरे देने ट्रांसफर भऽ गेलै। ये तऽ हमरा पकला भड़कै छी, अहाँ के मोबाइल कथी हम छुबो करै छी? अहाँ नहीं छुई छी भौजी, लेकिन बुझू आइ बड़ी इमरजेंसी, आइ दऽ दू साँझ में अहाँ लइए लेबो अहीं के हो ये जायत। हम कोनो चोरनिया छी कि हमरा मोबाइल ना आबे जे अहाँ के मोबाइल हम चोरा के धऽ लेब? दूर तोरी के, हम अहाँ के चोरनिया नहीं कहै छी, मोबाइल मात्र गे गे वाह, बहिन लऽ कऽ घूमे मोबाइल से नहीं देखै छै। कहाँ रहलै मोबाइल लेके गेल? अ भैया मोबाइल लऽ के तोरा खोजे छलियो हा। कैला? वो कोन दिन तोर साथी फोन कने छलो? ए राजा नाम रहलो हा। राजा रहलो हा। के हबै ई राजा ये? भौजी बड़ी जिगरी फ्रेंड है, ओकरे से मिले जाई छी। हाँ हाँ ये दुए दिन पर साथिये बदलो यहाँ सबके। आ देखियो ने भौजी हम मोबाइल ल लेल छल त मुंह केहन छले कुत्ता नहीं भेल, आ ओकर नाम कहलियो राजा के त सीधा मुंह पे स्माइल ल लियो। त ये ककरो फोन आबै है त हम मोबाइल छोट दबर के भीड़ जाइ छी से कहियो त छौड़ा मर्दवा के है। ये ओकरे साथी के फोन आयल छल त हम गेल छली ओकरा खोजे, नहीं त हमरा कोन जरूरी मोबाइल हाँ, के? हाँ, ये जा नहीं हम अहाँ के कोनो देखै छी मोबाइल में जेना दुनू भाई बहन रहै छी चिपकल जेना लस्सा छी अहाँ सब। नहीं रहै छी घर कुत्ता बिलाई सब सब दिन अइले घूरा पाइप के मुटिया सारे कोन कुत्ता अबै छै। काका चा कथी भेल बौआ? भले भेट गेला है। कहलियो तोरा से एगो चीज पूछे के है। तो पूछ न पूछ, कोन बात हौ? अयो काका, तू सब तो बूढ़ भ गेला, दुनिया देखने चा कते बेरी मनेने होबा, खेलने होबा, सब चीज करने होबा। कहलियो हक डे केना के के मनाबै छै? बस जा हक डे पाट डे हमरे से पूछे अबै छै। चार आइ तक हम बाप जिंदगी में कुछो नहीं बुझे छी, हक देख केकरा कही गेले के नहीं लसे? तो तो तू न मनेने छौ कहियो? मने रे केकरा कही से न पता। हम, नहीं खिसिया जाय छियो घरे, तोरा पुतहुए से पूछ ले, ओकरा में होती मालूम होते। घर गेले तो टांग तोड़ देबो। घरे जाइए पूछे कहा ने भौजी से सारी एने एने तेरा बाप के नाम बदनाम क कर रही की। ए तो रखू ना फोन, हमरो तो बतिया के शौक नहीं यहाँ से, जना के बुझाए महीना महीना ही पैसा भेजी, हमरा ला कौन पैसा भेजिए? कल बिगड़ल पाइप लगावे के बढ़िया भेजू के महीना भेजू, कैसे हमरा कोन टेंशन है? भौजी छी कथी हबा? अही लाइलिया दूरा पर काका बैठल खिसिया गेली हमरा से। ए बैठल तो हम कथी करी, ओकरा बाप बेटा के तो दुनू के एके गो आदत, बैठल अलग न तो दोसरा के चला। ए बुझ गेली अहाँ के भैया जरे विवाद भेल है। ए, कथी कहला के भैया? कुछो नहीं कहले। ए, सुनू न भौजी, ए, ओना काका से पुछलियै, काका खिसिया गेलियै। आ यहाँ तऽ जर जुआन छी, परे साल बियाह भेल तऽ अहाँ तऽ मनैनी होबै। आ कहलियै भौजी हग डे केना कऽ के मनबै छी, कहि दू ने कनिका। हमरा नहीं पता हक दे फक दे। हे भौजी, हम अहाँके गोर लगै छी, हम अहाँके सभे काम कऽ देब, हमरा कहि दियौ ने भौजी, गोर लगै छी, प्लीज। कह देलियै से करू, हमर दिमाग ना खराब हे कर। भौजी, गोर लगै छी, प्लीज एक बेरी कहि दियौ ने, हम अहाँके सभे काम कऽ देब भौजी। केना मनबै छै? हाँ। जाओ पानी में हक लेब आ फेंक देबै। अरे वाह, अरे वाह, अरे वाह, अरे एते सिंपल बात है तू तोरी क्या, एते सिंपल बात के लगे हम बुढ़वा से तो जुअनका से तो बच्चा से तो बच्ची से सबसे रहे पूछित जाय छी पन्नी में एते हक देबे फेंक देबे, हक दे हैप्पी हक दे। ये भौजी कन के दो ना अपन मोबाइल। ये कई बाजी कहू नहीं हमर मोबाइल चार्ज तो सुनबे नहीं करैयो। कन के देर गेम खेलबे करब ने। हमर मोबाइल हैंग करी हबो भौजी, गेम खे- कथी भेलै? कनिका हमर मोबाइल चार्ज में लगा देता। आइए। हाँ। ये यहाँ के गाल में लिपस्टिक केना लागल है भैया? ई देखे में गाल में नहीं ली। आइए, ये के हवा के गाल में चुमा ले नहीं ये? दे पागल। ई आइए, सही बात कहू त सुखरा के हवा ई गाल में चुमा चाटी कइने? नहीं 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 भौजी, चुमा चाटी नहीं, उ दूरा पर थाल में पिछुल के गिर गेली है। हो भैया, ओते हमरा सबके बुद्धि थाल में गिरते त थाल लगते कि लिपस्टिक लगते? हाँ, कोनो हमरा बुद्धि नहीं है भैया, इहे करना मैं करू, छौरी मौगी से भेंट करू आ बियाह शादी कहब करे लागी त नहीं करब। ओ अपने मने काला होना गरमाई थी अपने भौजी। मने हम ई लिपस्टिक सब घर में लगा के अइले नहीं है, कल छौरिया के उठा के ले नहीं आइब। धो लेबे जाइ छी के भौजी, कल पर। मोबाइल दो, जाइ छी लगा देब। लगा दिए चार्ज। कनिका चला लू। चार्ज में लगो ना जाय के फिर हमरा एक टाइम। हाँ, फेरो जाती छोड़ी ला भेटा, अब आई गाल में चुमा लिया के ले जा, काल ओई गाल में लगा के आते। ए, दारू गोर हाथ धो ले। गोर हाथ धो ले छी, इहे खिखिर लाइस करी है भाई, ई सब काम धंधा कभी करे लगी त करते ना। केहन कोढ़ी बा है ठेकेदार से हमरा बेटा के कमबाबल ल जाइए आ ढौआ दिए में ओकरा कोढ़ी फूट जाइ छै, लकबा धैने है रे बौआ रे। आय। रे कथी है लाबा न खाइ छी। दाइ, बुढ़िया नहीं तर आय? ई हक दे के सामान है त। हक दे के? गे हक दे के केक है केक, आ जेकरा नाम से ई बुक भेली ना हक दे वाला केक तेकरे खाए पड़ती, तोरा खाए वाला न है। रे बेटा रे, तो हमरो बुक करा देते, हमरो नाम से तो भ जैतौ नो। केहन होइ छै केक कहियो नहीं देखने छियै न खैने छी, तऽ कनिका हमहूँ खा लीती नहि रे बौआ रे, कनिका ओहिमे से तोड़ि के दऽ। बक बुढ़िया नहीं त बात रे, तू बुझै छी कई बेरी कहियो ई तोरा न देखे वाला है न। हेलो, अहाँके टाइम के वैल्यू हबऽ कि नहि? आ कहि दै छी हमर जाय हक देनी मनल तऽ हम जहर खा लेब। ए सोना, केहन बात कर छै, यहाँ खिसियाइ छी कैला? यहाँ कहबै आ हक दे नहीं मनतै रे, सब सामान लऽ के हम तैयार, हाँ तैयार भेल छी सब सामान लऽ कऽ। नहीं नहीं नहीं, हम अबै छी, अबै छी। कथी आ रहल छी? माय बाबू, मिलब कोइया? मिलब कोइया? ए सोना, जे एकर रीति रिवाज है से करू आ मिलब घर ही ना तऽ घर ही मिली छी। जाय बाप रे बा, एक रति कोन सोना है जाय छै ओकरा सोना से भेंट करत चानी से? आय हमर बात काट क ई कोढ़ीबा की की करे अब रंग रलिया पता न है हमरा। देखी त केहन होइ छै हग डेग से कनिका कहली रे बौआ रे कनिको खोटि के दऽ दे, कनि चाटि लेब तऽ कनिका सब बात तऽ बुझि जेबै, आ से हमरा नहि देलक, लोक के दिए गेलियै हग डेग। कह तऽ एहन कहू बेटा भेलैया? आइ तऽ हम ओकरा नतीजा लगा देबै, हमरा हक डेग नहि देतै तऽ कतहु से आनऽ पड़तै ओकरा हक डेग। देखियै हम ओकरा से बजबै नहि, ओकरा से बात नहि करबै, कोरी वाला बाला बेमारी वाला। बाप हो बाप, नाक फाड़ि देलकी, लेकिन ई की भैया कथी लऽ के जाइ छै ओहि पन्नी में? कथी लग के जाइ छियै? कुछो लग लग जाइ छै, तोरा कोन मतलब के छोड़ के अपन काम से मतलब रख ना। दाना हो सनेस छता। मारबू ना तोरे लागी है गे। गे ई हक डे के केक है, केक जाइ छी हक डे मनाबे, बुझली? तोरा खाए वाला न हो, तू बड़का हो न त तू हक डे मनैहे, समय समय से लोग हक डे मनबी, बुझली? केक हो भैया, हमर केक तऽ सबसे फेवरेट है। गोर लगे छै दादा न कन के तेना लगे पूरा दुनिया के स्वादिष्ट सामान अही में है। ये तो ई एहन ओहन केक बुझायौ रंग बिरंग के वेराइटी मिल के तब निकली तब जाए से बनी है दिन भर लोग मेहनत करी तब एक छा के केक बनी है पागल नहीं तो कादर एकरा दऽ दै छी हम आयो भैया केक छा सड़ गेल गे सड़ल न है गे एकर खुशबुए ओहन है रंग बिरंग के चीज डलाई है ना तू नहीं बुझबी आ हम तो कथी कहै छियौ कते साल भेल तोहर हमर हाँ 15 भऽ गेलै 15 भऽ गेल तऽ बौआ दुइये साल जब ये 17 में जेबी ना तो तोरा हक डे मनावे पड़तौ आ तब देखे ई केक के कीमत जो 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 तोरा समझ के फाटल के चीज आउ कनके देखबे तो देखबे भीड़ा ने देबौ तू सुन ले ले उहे बहुते केकरा देते से हमरा ने देल के गा हमरो टाइम अइतै हमरो से मंगती तऽ हमहूँ कथू नहि देब छोड़ि दिना भौजी भौजी कथी कहीं का इधर आओ ना कथी कहै छी अहाँ जब आप सब चीज बुझिए गेली ई नहीं छुट्टी थी 24 घंटा वाला है तऽ हम कथी करू जकरा जोरे घसबै ले जानो ओकरे कभी रगड़ दिया लागी छोड़ा दे वो तो कोनो उपाय बताओ ना सार बर्तन में जे वाला रुइया से रगड़ लिया ई दर्द होए लगल लेकिन नहीं छुट्टी वन्ना उ नहीं छूटै है केना छुट्टी छै कथी कहे गरी तेल धालू आ एना के छोड़ा लो छूट जाता तब कपड़ा लगा पोछ लेब जा ना छोरी मुर्गी में सटू ना ये बिया है कर के मन त खोल के कहू ना जी धो दे लीलू पसार लू गा धो दियो त धो दे छिरो दाम धो रही अपने कथी ठरुआ जा ना गरी तेल कथी करू ना जा भैया के लिपस्टिक नहीं छुटला ए छौरी जे है दग्गी लगा के देना परमानेंट लिए कहल के जिंदगी भर नहीं छूटतै हां गौए गरी तेल लगाओ बढ़िया से रगड़ रगड़ के फेंक ई कथी फेंकै गरी तेल बुझाइ छी ओरिजिनल वाला ये मोह मोह कही ये ये ना माँ किछ नहीं गम के छी भौजी गुहाई ना गुहाई ना कनी उखाड़ी तो या सुखरा खाए वाला तामा अकेले खाए कौन कोढ़ी बा कौन फुटी ने आसो फेकल का ये ना रे कौन कौन फुटा कथी फेंकने चला कोढ़ी बा जानू I love you I love you too happy hug day cake अहाँ जे जेने कन छली ओने अहाँके अंगना में फेंक देलियै आप आ भैया के आइ अपना बेसी देबी केला कि अहाँके भैया बड़ लटल है सार बुझलियै आ भौजियो के देबी भौजियो के केनका देबै कोन फुटा रे के छै रे रे के कर बाप खानदान मार के हमरा घर में गुम फेंकले गे रे कोढ़ी बा साबे सार नतनी के याई के छली उछारा से कहू के छली उछारा से कहू के छली ये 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 हमर सुनू सुनू ये हमर के छली उछारा से पहले कहू हमरा काहे जे बने के के है से कहली कि निकालिए ये तू बोलबे कि हम सार के हटू ता हटू ना काहे जे भौजी काहे जे बोल हमर बोलने की खत्म के दू ना हमर बॉयफ्रेंड रहले ओए ओए फ्रेंड छलो त ई घर में गु के ना फेकल बस से का आयो आके डरा लिया तो हम खाली आके डर मनावा बाओ बाओ भागे जा हटू भौजी दुनू भाई बहन ताही में के छे पढ़ीवा दुनू भाई बहन ताही में के छे एगो आबी छै गाल में चुम्मा लिया का त एगो ई गु फेकवाबी छै अंगना ये में तो हम कहाँ के घर घूम फेंक लिया कोढ़ीवा कोढ़ीनिया सब दुनू दाम भरल हबो ई घर में दुनू आय सुखरा फेकली उ फेकलो ए हक दे मनाती कोना फेंकब हम फेंक